हाँ। हेलो। हाँ। तुम्हारे बेटा का कब्जा कर लिया है। हाँ। कब्जा केने छियै? हाँ हाँ। आय, आय, हाँ। हमरा बेटा किया कब्जा केने? हाँ। बेटा हमरा कब्जा यहाँ करबै? हाँ। हाँ, आज तुम्हारा बेटा के तरकारी जैसे हम काट देंगे। बाप रे, तरकारी जगह काट दे, तरकारी तो सब्जी बने, तरकारी जगह तू काट देबी त पाई लेबे, पाई देते ओकरा बेटा के छोड़ देबे। काटबी तू की ओकरा बेटा के? ई छोरा तो बुझबे नहीं करी। बेटा के काट दे। आ हम डाकू चुतिया के बीबी बोल रहा है। हाँ। बोल दिया एक बार। रिश्ता फरमा ले, बियाह कर ली ओकरे से, बुढ़वा से, ढोरवा बुढ़वा से। तो ई बीबी बोल रहे हैं, बातो नहीं करे देता। हेलो। हाँ हेलो। हाँ। आय आपको की कहे के मतलब है? मेरा कहने का मतलब ई है कि हम तुम्हारा बेटा को कब्जा कर लिया है, पकड़ लिया है, धर लिया है। हाँ। तो तुम जल्दी सन 5 लाख रुपया लेकर आओ। 5 लाख, मन पाँच टिक्का लाख। बने आ गला में एगो हंसली बने। ए, गिरमल हर कर रहले, गिरमल हर कर रहले। आ साड़ियो एगो पैसा अइलै ने किनबै। अथी करे है। हम दूटा साड़ी खरीदब, मुन्ने राख। बजै छी हमरा बेटा के ऑफिस से। अरे हम बेटा के ऑफिस से नहीं बोल रहा है। तब 5 लाख रुपया कथी के दू? इसको हम किडनैप कर लिया है, 5 लाख रुपया जल्दी लेकर आओ, नहीं तो इसको हम मर्डर कर देंगे, खून कर देंगे। हाँ, हम 2 किलो लिपस्टिक किन हमरा लेबै। बेटा के खून कऽ देबै? हाँ। आइ रे बात तऽ खून ओकरा बहे लगतै। अरे खून बहे चाहे कुछ भी हो जाए, लेकिन उसको हम खून कर देंगे, मर्डर कर देंगे, दुनिया से उसको खलास। डायलॉग हम सही बोल रहल छी ना? हाँ, सही बोल रहल छी। आ सुन रे, 2 किलो लिपस्टिक हमरा किन दिहे। रुक रुक, सब होते। मतलब ओकरा जान से मार देब। हाँ। क्या बोल रहा है तू? देखू हमरा बेटा के कुछो न हुए के चाही, कियाकि हमरा बेटा के एक बेर मास्टर मारने रहे छौकी से। हाँ। तो ओकरा हम उठा के बजाय देने रहिए। जल्दी यहाँ हमर पैसा बेटा। सुनो, हेलो। हाँ। हम चुतिया डाकू के माय बोल रहल छी, जल्दी आओ, 5 लाख रुपया लऽ कऽ, नहीं तो तरकारी बना कऽ अखने हम खा जाएम। हेलो। 5 लाख रुपया? हाँ, अगर बेटा का जान बचाना है तो जल्दी से 5 लाख रुपया लेकर आओ, समझा? तभी तुम्हारा बेटा सही सलामत मिलेगा। आ 2 घंटा के अंदर में। हाँ। हे, हमरा बेटा के कुछो नहीं करबै, हम अखनी लऽ के आबै छी। जल्दी आओ, जल्दी। आ नहीं तो देखना तुम्हारा बेटा का क्या हाल होगा। आ रहा है। आ सुनू ने, अहाँ के बेटा झर्री कोना जइया, वहीं पर हमर घर छै, झर्री खोन में जल्दी लगाओ। झर्री कोना कर ज्यादा बात नहीं करूंगा, खून अपने। हाँ ठीक है, ज्यादा मेरे पास टाइम नहीं है। हाँ, 2 घंटा के अंदर। 2 घंटा का समय देते, जल्दी लेकर आओ। ठीक है, ठीक है, आबै छी, हमरा बेटा के नीके लाले रखब। ठीक, ठीक, ठीक। आई तो मले माल हो जेतै। बाप रे बाप। रे मंगला, तू त कमाल कैले रे। देख अहाँ के लीही। प्लान